एको बेर एकरा घरे नहि मन लगै है। कोनो कोनो चीज दिमागमे अबैत रहैया, बादमे बिसरि जाइ रहै छी। कहलियै अतै तऽ कहबै, तैयारीमे तऽ 2 दिन लागि जेतै ने, आइए से भिड़बै तब ने होतै। जा कथी बड़बड़ करै छी? आइए की कहू ने? एकटा बात कहू तऽ। कहू ने। 2 दिन बाद सरस्वती पूजा है। हाँ। तैयारी तऽ आइए से शुरू करऽ पड़तै ने। तऽ हम पाछा कखन हटलहुँ से कहू। लिस्ट बनाबऽ पड़तै, की करऽ के है, केकरा सबके बजाबऽ के है, आँय कुटुम्ब के केकरो बजायब कि अपने पूरे परिवार मिल के करब, टेंट लायब कि नहि लायब, सब बात व्यवस्था तऽ आइए से ने शुरू करऽ पड़त। अहाँ बाजू, अहाँ की सब चाही, सबटा मोबाइल में लिखल छै। अच्छा हमरा ई कहू। कहू। पूरे परिवारे रहब, किछु बाहरो से बजायब? हे, बाहर से बजायब सब दोस्त महीन के। बजेबै? बजेबै ने तऽ। तब तऽ बहुते खर्चा लागि जायत। ए तऽ तकर टेंशन अहीं के अइ। अहाँ टेंशन नहि लिअ ने, हम सबटा निपटा लेब। भाभी। हाँ। फूल कुमारी के फोन आयल छलै, जाइ छी भेटे। हाँ तऽ जाउ ने। होते पैसा दियौ ने, कपड़ा किनै लागी। ये पाइ कहियो। कहाँ है जोन? अच्छा अभी समय है ने, अहाँके मिल जाय, जाउ। जाइ छी। होते जाउ, हम नहि बुझै छियै। हमरा धिया पुता के पाइ दऽ कऽ बसाबी ने। अपने घरमे बड़का पूजा करै छी, किछु कीनऽ के मन होतै तऽ कीन लेतै ने। अच्छा देबै बाद में। कहलियै एकोटा सामान छूटे नहि, बुझली? आ नहि कर कुटुम छूटे, सबके फोन हम कऽ दै छी, अहाँ सब सामान के व्यवस्था अच्छा कऽ लिअ। अहाँ टेंशन नहि लिअ। जय माँ सरस्वती। केना है सरस्वती पूजा के तैयारी सब? ठीके है, हमर चल रहल है। कपड़ा किने नहीं जेबै? हम जब यहाँ सब किन लेलियै? नहीं, आप जब किन। तू? हमहूँ जब। कथी लेबै, साड़ी की कथी? हम तो साड़ी लेबै। साड़ी आ तू? हम हाँ? जींस लेबै। जींस? हाँ, स्टाइल वाली कहाँ के। अगर पार्लर नहीं जेबी? जेबी ना। चल ना पार्लर, अब दिनों कहाँ बाकी है। हाँ से हाँ, तऽ दै 3 छै। दिन पर। हमरो केस बिगड़ गेलै, स्ट्रेट कराबे पड़तै ने। हाँ। हाँ, हमहूँ जाइ छियै भैया से लहंगा किनाबे। ये हमहूँ तऽ साड़ी किनब। हाँ, साड़ी पहन के जेबी ओहि चमरवा के देखाबे, हम नहीं जानी छियो। हाँ गे, हम नहि देखी छी तो। के देखाबे। गे माई गे। तो जो तो छोट छोट तो केला बोलले आय लबरी कहीं के। ओहि ला तू पार्लर जेबी ना? वाह रे वाह, झमका के देखेबी ओकरा। केना बुझाई होता? ए तब तक खुशी हो जेतै तब। हाँ। एके बेरी देखते ही एकदम फिदा हो जेतै। गे चुप ना, अथी पार्लर चल ना तो कभी जेबी? तू जो अपन माई से मांगिए, तू मांगिए, आ हम जाइ छी भैया भाभी से मांगे। होते। के? हाँ। हाँ चल। आ जल्दी मांग लिहे पैसा। हाँ, तू जल्दी मांग ले तो। देख लै छी की सब है घरमे, कते सामान कीनतै। सब साल तऽ माताके पूजा करै छियै, सामान सब धऽ लेने छियै। किछु चीज घरसँ निकलतै, कनि पाइयो कौड़ी कम लगतै। तब कही रमौल वाली, तू होशियार छै, ओ होशियार छियै। ये कते सामान है हमरा घरे में, केनका मेनका मंगा लेबै, टेंट से पूजा भऽ जेतै। हे सरस्वती माता, एहने हमरा घर पर कृपा कयने रह, सब साल तोरा पूजबो। कथी करै छियै? बौआ, सरस्वती पूजा के तैयारी करऽ पड़लै ने। हम किया लबी तोरा पर? लबै ने, ओही लागी देखी छौ, सब चीज देखी छी जे कथी सब है न है। हाँ, हमर कपड़ा न किनतै। आ कोइ ला टेंशन करै छी? अहाँके भाभी छी तें कपड़ो किनतै की। भाभी के लहंगा किन देबै बे। हाँ किन देब, लेकिन हे पूजा अपने घरे करब। कनिक देर लागी अपना कॉलेज में जायब आ चलि आयब, से बुझलू। मूर्ति रहती घरे तऽ दीप अगरबत्ती धूप भरि दिन जराबऽ पड़ती आ भरि राति। होतै। बुआ ये हाँ। बहुते सामान बचल ये। भाभी अबै छी। होते जा या पुता के। एकरो अभी फोन करे के छलै। हेलो, हाँ अबै छी भेंट करे। हाँ अबै छी, किनका देर रुकू ना, ए पोखरी मोहार पर। ठीक है ठीक है, अबै छी, ठीक है। भाभी। हाँ। हमर साथी छली फोन के अबै छी। होते जाओ हे। हाँ। भैया गेल सामान लाबऽ, कनी जल्दी आयब। होते। सब ओरिया कऽ धऽ लै छियै। जाइ छी अपना दीदी के माई के सबके जाइ छी फोन कऽ दी सब गोरा मनाबऽ सरस्वती पूजा। हे गोरकी तोहर बिना आजू छलो हमर वाला फोन केलक छली भेटे आबे लागी। आ सुन न चलो फूल कुमार के कहै छी ओकरो वाला आयल होती न। हाँ चल। हाँ सरस्वती पूजा के प्लानिंग करो। जा का के ई बैठल छियै? हाँ ओहिना बैसल छियै कले बैसल छियै। फूल कुमारी कतऽ हवा? उमरे गेल छै कतऽ गेलै किया नहि गेलियै। बुला दुनू किनका। फुलकुमारी गे फुलकुमारी। गे ना कतऽ छियै? कचरी बचबै छौ। ए तू सब आयल छी। चलो घूमे जी मम्मी जो जल्दी से आबि जइहा। जाइ छियै के तुम्हें चल आइ? हाँ जल्दी आबिहे जो। आइ काल्हि छौड़ी सबके लबर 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 करे के आदत छै, एलै आ चटे चलि गेलै। हमर सबके जमाना रे गई माय, आँखि के डर से डरैये हमसब। आँखि के एना कहते बुझिए माय बाप आँखि से की बाजि रहल अछि, ई तऽ मुँहो नहि तकलकै तऽ आँखि की देखतै। रमोल वाली हाँ हाँ तऽ आ गेली वही मुहार पछि। ए ठीक ठीक ल ल आउ जल्दी। ठीक हम ताले इंतजार करै छी ल फास्ट में आउ अबै छी। चलू कते देर में अबै छी देखै छी। आँखों में मस्ती दूर खड़ी शर्माए आए हाय। ये जल्दी चल आइ। ए इसको मन न देखिया एकदम गे चल जो ना हमारे से तू ही सब। जो ना तू बैठल करे लग चल। आ गेली? अहाँके सालिए सबके ले ले अइली है। लो वाह वाह पॉकेट में दो दो गो साड़ी। बैठू बैठ ना। आइ बड़ा नीक लगै छी। आ ये फूल कहाँ से लैली है? गाछी पर से। बड़ा नीक ये लगै। निकाल लेलकै। बड़ा नीक लगै। केना निकालि लेलकै? बाप रे आ सालियो सब आयल प्रपोज करे बुझाइया। अहाँके थोड़ी प्रपोज करे आयल छी तब फूल ले ले छी। फूल ले ले छियै? सब अपना अपना वाला के करता है। एहे हाँ, इहो सब है सेटिंग कऽ लेने? सब सेटिंग कऽ लेले हवा। बाप रे ई तऽ हमरा सबके गुरु बुझाइया। आँय छोड़ न बा सब सरस्वती पूजा के केना प्लान है? तैयारी अहीं छी हमर सरस्वती माता, हम अहीं के पूजा करबै। गे देखी तो तोर वाला कते तोरा से प्यार करी। बारे बाप एहने प्यार कर। खाली देख भी है करी थोड़ी ना। हाँ अहाँ ज्यादा बुझै छियै। बुझै छी तब न बोलै छी। सुन तऽ तोहर वाला कते प्यार करै छी तोरा से। अहाँ जैसन थोड़ी ना हमरा शौक करे वाला। एहे से बात, शौक करे वाला नहीं हवे तऽ केहन हवा अहाँ के वाला? छोड़ू ने ई बात सब। छोड़ देने छी कहू ना साली के मजाक न करिए। करू ना तऽ कथी कहै छी ओहि दिन कतऽ कतऽ जबै छलै कहू ना। कहली ना अहीं के हम पूजा करब। अरे बाबा पूजा ठीक है, हम तो जाइ छी भाभी से कपड़ा किनाबे नहीं का। कपड़ा किनाबे? हाँ। सुनू ना कथी बे? आइ सवेरे से माथा दुखाइ छै के अथी कऽ दू ना। दू दू गो साली छिते तैयो हम ही कह दू कह दियो जीजा के माथा दुखाय हो। ला जाओ बढ़िया मालिश कऽ देता है। देखू कि केहन करै। ला कऽ दै छी। में से कथी निकली है? लूसी हो गेली। बड़ा बढ़िया लगै छै अहाँ करै छी तऽ। ए बहिन ना कऽ दैया। कथी कहू अहाँ सब छेबे करी तऽ बहिन से कथी करबै? नहीं तैयो रात में जाए ना बहिन। जय सिया राम हरे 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 आ हरि ओम राधे श्याम हरे राम हरे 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 आ हरि। अरे वाह। एकनी के पूजा में न जाए के चाही, सरस्वती पूजा के दिन है त ई सब पोखरी के आड़ पर बैठ के नैन मटका कर रहल है। ई देखू राम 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 जय श्री राम जय श्री राम। भऽ गेलै। ए भऽ गेल। आइ दियौ अहूँ सबके कऽ दू। ना ना, अहाँ से नहि कराबी। बैठ बैठ बैठ। ले गेले तो अपन दोनों के फूल अपन अपन वाला आतो तो दऽ दिए। भऽ गेलै मालिश? आँय? हाँ। तोहर वाला कभी आता? देखिए जी, लेट कह देलखिन। करू फोन ना। कर छी। कभी अबै? कते लेट हो गेली, जल्दी आउ ने। ओए घाट पर। घाट पाइ होते, जल्दी आओ। आ एकर तऽ हइए नहीं है, छुपा रुस्तम रखले है, कहते केकरो से? होबो करती, कहूँ छुपा के रखली। जब तोरा सब जैसा नहीं छु। हाँ। मारबो गे ना नहीं छु। सुना ना, आज जीजे से काम चलाओ ना। चुप। ए नहीं बेसी बोलू, देखू ना हमर वाला आबी है। ये अबैया। आबे दे। ई बड़ा नंगटी नहीं आवे। छुपा रुस्तम है, नमटी नहीं है। आइ गेल बाबा के। ओ सारू, आइना आओ आइना। अइली अइली सारू। केना छी? ठीक। है कथी केना छी सारू? अहो भसिया उसिया गेल छी की? कथी भेलै? आय बिसरि गेलियै पूजा करनाइ, बिसरि गेलियै पोरका दबर जे खैली से? हे, सरस्वती जी के पूजा? हाँ। पहिने बाजक चाही ने, फूल वही के लागी लेने छियै। पोरका खैली से याद हवे कि ना हवे? हाँ, एकदम। तो करियौ ने पूजा। जय सरस्वती रानी, जय सरस्वती रानी, हे? सरस्वती। अहाँके पूजा करे वाला विद्यार्थी कहाँ हब? जय सरस्वती। अहाँ सब जैसन नहीं है छी। हाँ। केहन छी अहाँ तऽ? आँय? ओना नहीं करू, ओनहिए रहू ना। है तऽ फेर अहाँ एने कैला आबै छी? जय सरस्वती रानी। भऽ गेलै। जय सरस्वती हाँ। रानी। सारू। कथी? ओते रानी राजा छोड़ू। कथी कही? ई कहाँ से एकरा लायल छी अहाँ यौ? देखू सारू। हाँ। दुनिया में हाँ एके पीस ब्लैक ब्यूटी रही गेली, वो हमरा ला। ओ ब्लैक ब्यूटी? हाँ, ई हमर ब्लैक ब्यूटी है, बहुते क्यूटी है, बुझलियै? ओकरा भी जीवन बड़ाई करू। ओ my. सुनू ना सारू, एगो बात छलै। कथी? एने आउ ने। हाँ, कहलियै जे हम ने पैसा लेनाइ भूलि गेलियै। जे अहाँ लागी हब, ओकरा सबके नाश्ता उस्ता खियाबे पड़तै ने, हम ध्यान दऽ देब। अहाँ नहि लेने छियै से? बिसरि गेलै, हमरा की मालूम की ओ सब अबै छै, बिसरि गेलियै। है ध्यान दऽ देब। ठीक है। भऽ जेतै ने? हाँ, एकदम। सुनू ने, तऽ चलू नाश्ता खाइ छी, आइ होटल बुक है। चलू चलू। चलू। चल। चलू, आउ। चलू, आइ बुक है होटल। ए रमल वाली। हाँ, आबि गेली। ए, पकड़ू ना छोड़ा। लऽ ली सामान सब। सामान सब लिया, मूर्ति के ऑर्डर दऽ देलियै। ए हे, एगो बात कहू? कथी, कहू ने। पोरका के बहुते सामान सब छलियै, हम धोइमे सकलियै ये घर में तऽ बहुते चीज भेटलै ये। हे, तऽ हमरा बता सजावट दे। के, माता के बहुते कपड़ा लत्ता है ओहिमे, अहाँके कनि मनि लाबऽ पड़त, ओही से भऽ जेतै। तऽ ठीक छै। सुनू ने, भदैयो काका के कहि देबै। किया कहबै? फलपुर वाली चाची के सेहो कहि देबै। ठीक छै। बौआ, बिटौआ था। हाँ काका। बाप रे काका, इनके नाम लै छलियै, बहुते दिन जीथिन अपने। हाँ, छोड़ा न, आ कहलियो। कथी? जी। अपना छोटकी बहिन के एनाहिते छोटे छौ घूमेला आय। नहि बुझलियै काका हम। ई हम अबै छलियै मंदिर से। हाँ। तऽ देखलियै हा, एगो लड़का छल, तीन गो लड़की छल, ओहिमे एगो तोरो बहिन छल। है काका, तोहर अवस्था भऽ गेल हँ, तोरा देखऽ मे दिक्कत भेल हेतौ। ए, हमरा देखे में दिक्कत हो जाता है, हमर आँख अभी तेज है, बुझला कि नहीं? नैन मटका करी छल, हंसी गप करी छल, केस नोची छल लड़का सबके हैं। सुनू, बुजुर्ग आदमी है तऽ कुछ कहै है तऽ हमरे अहाँ लेल कहै होथिन, हुनका सुनियौ तऽ। विश्वास कोना करू? विश्वास के ना कर ले बा, होटल हम आँख से देख ली, हम अपना आँख से, हम ना चिन्ही छी कोनो से। सुनू, कहै छी, आइ काल्हि के विद्यार्थी सब जे होइ छै, सरस्वती पूजा मनाबऽ के ओकरा सबके कम ध्यान रहै छै, आ जे अखनी कहलक काका ई चीज सब करऽ पर बेसी ध्यान रहै छै। तऽ हमरा अहाँ गार्जियन के सतर्क होय पड़लै, बाल बच्चा पर ध्यान दिअ पड़लै, बुझलियै? बौआ सही कहै का, आजकल के लड़का सब ये तो ई तो तोहर काम हो ना देखे के, कहाँ जा रहल है ना जा रहल, तोरा देखबहो तब न होतै। कजरी से हमरा एहन उम्मीद नहीं है। कजरिए छल, हमरा आँख कमजोर है से तू बुझी छा, आँख बड़ तेज है कन्या, एकरा कह बढ़िया से तू। एगो फुलकुमारी रहलियै फोन केने कजरी के। आगे हाँ, तीन गो लड़की छले, अब जे रहे, अब हम फूल कुमारी जे रहे। ढोलपुर वाली काकी के बेटी छलैया। तो तोरा दिमाग नहीं हौ हैं? जनी जात वाला व्यवस्था सबटा हमही देखिए कि तू देखबही? सबटा जिम्मा के जेना सबटा हमरे माथ पर रहे, एकरा अपन जिम्मा नहीं बुझल है। तू सही कहै छ। आ इहे बौआ तऽ रहलैया, हम ना चिन्है छी कजरी के से आँय, ये छलैया। अल्लाह कन्या, हम जाइ छियौ। ठीक छै, होतै। भाभी, कोन भैया के कपड़ा किने लागी? कैला कपड़ा कीन के छम छम कऽ के छौड़ा सबके देखबै ला? केहन बात बजै छी भाभी? अहाँके सरस्वती पूजा करे के मन है, अहाँके तऽ ऐसमौज करे के मन है। कतऽ छलियै घूमै? कोन छौड़ा सब जोरे बैठल छलियै? के अहाँ केहन बात कहि देलक? हम फूल कुमारी घरे छलियै। झूठ छी? भदैया काका आँखि से देख के आयल। झूठ बाजै छी अहाँ? आँय, गेल छली कि नहि? बाजब कि नहि? एकरा घर में बंद कर, घर में एकरा बंद कर, दाना पानी बंद कर। गेल छली कि नहि? बाजब कि नहि? जाउ, नहि बाजब तऽ। नौटंकी करै छै नौटंकी। आ तोहू होश में रह, कतऽ बाहर जाइ छै, बाहर से कखन अबै छै से टाइमिंग ध्यान रख तू। अहाँ चिंता नहीं करू, घर से तो ओकरा हम निकल ही नहीं देबै। हमरा बड़ा लार आ दुलार कर अभी तो सासनो कर अभी है। घर में सरस्वती पूजा होतै, सब कोई मिल के मनाबै, एकरा घर से नहीं निकल देबी हम। उ चिंता अहाँ छोड़ू। आ चल ठीक छै, जे भेलै से भेलै, आब नॉर्मल हो आ पूजा के तैयारी कर, हम अबै छी, किछु और काज रहि गेल छै कऽ कऽ। होतै।